चलत ना धीरे धीरे। रिक्शा तऽ खोजलियै, आब नहि भेटलै तऽ की करियै? कनिया, हक हका जाइ छी, हक हका दै छी। बुझली, भोरके शरीर है, मोन खराब है, आ तैयो हमरा अहाँ चला रहली हन। कहली जे सवारी कऽ लिअ तऽ सवारी नहि अहाँ केली। चलबै छियै तऽ सुखे चलबै छियनि बाबू। आँ, सुखे चलबै छियनि। ई तऽ नहि छै जे हम पाइ कौड़ी खर्चा करऽमे पाछाँ हटि जाइ छियै। डॉक्टर की कहलकै? डॉक्टर की कहतै? कहलकै? कथी कथी के जांच सब करबे के है? कहलकै, अंग्रेजी को नहीं बताइएगा। अरे बाप रे। दुनू किडनी हिनकर डैमेज छै, तैयो बताबे पड़ै छै ने। दुनू किडनी हमर डैमेज है। आय, अब केना कऽ हम रहब? केना कऽ बचब हम? दवाइ बीरो चलै छै, ठीक भऽ जेतन। बाप रे बाप, बाप रे, बुझाइ हमहूँ तऽ नौकरी करै छी। घरवाला हमर मरि गेलै आ नौकरी जे हमरा भेलै तऽ ओ नौकरीके पाइ हम अपना बुढ़ापा लए तऽ नहि रखै छी बाबू। आँय, हिनका कहै छी जे बड़ बेमारीमे लगबै छियै, खान पियनमे लगबै छियै। ओतने नहि, दीदीके भैया नहि कमाइ छथिन तऽ हुनकर घरके परिवारके अलगे हमरा टेंशन रहै छै। सबकिछु जोड़ जाड़के हमही दै छी। हँ, देखियौ, आब हम बूढ़ वृद्धा भेली, आब अहाँ सबके सहारे हम जिंदा रहबै। आब असगर असगर हम कमाय वाला, हम की करू? सब किछु तऽ हमरे करे पड़ै छै। लेकिन आब केना होतै? किछो के तऽ अन्त होबे करै छै ने, आ सोचऽ पड़तै ने। बाप रे बाप। ई बुढ़वा के पेशाब लागि गेल, पेशाब लागि गेल, पेशाब लागि गेल। ई बुढ़वा के खुअबै छियै, पिअबै छियै, दवा रे दारू रे, एकरे बहाने बड़कियोके देखरेख करै छियै, ओकरो घरके खर्चा उठबै छियै। नौकरिए करै छियै, एकर मतलब ई थोड़ी छै कि सब किछु हमही करैत फिरियै। आँय, बाल बच्चा, चारि गो बाल बच्चाके पाल पोसके बड़ा करनाइ या ई बुढ़बाके झेलनाइ बात बराबरे छै। एकर दुनू किडनियो फेल छै। आँय, आ जँ हमरा नौकरी छै, हक हिस्सा छी तऽ आधा बड़कीके होतै, आधा हमरा होतै। ओ तऽ कानूनी तौरसँ आधा हमर होबे करतै। नौकरी हमरा छैहे। बुढ़बाके दुनू किडनी फेफड़ा जे गायब चलू छै, कनिया। राखिके करबै की? जाइ छी बड़की ओतऽ। की करै छी, एकरा धऽ दै छी, वएह खुअतै पियतै रखतै। आब हमरा से बहुते दिन भेलै, हमरा से बेसी दिन नहि होतै। चलत। ए डाइन नहीं तऽ कथी भनभना रहली हँ? वएह डॉक्टर केना केना दवाइ खाय ला कहलकै ने, से सब याद करै छियै। की बन बनबै? ठीक है। आँय। ठीक है का, चलू चलू, पंथ पानी कनी बना देब, खा कऽ दवाइयो खाके है। आब हमरा से नहीं हुआ। दबाइयो खा कऽ। तू बड़किए कर। आउ चलू। उजर बगुला बिन पिपर न शोभे, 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 कोयल बिना बगिया न शोभे राजा, कोयल बिना बगिया न शोभे राजा, ओ कोयल बिना बगिया न शोभे राजा, कोयल बिना बगिया न शोभे राजा, देवर बिना से ससुर न शोभे राजा। असगरे करैत करैत मोन आरिज भऽ जाइत रहैए। घर करी कि बाहर करी? ओना कऽ करी हम अपना घरवलाके जे यौ, अभी नहि जाउ बाहर परदेश, खेती कऽ लेलियै हन, गाय छै बियाइवला, असगरे हम कथी कथी करी? तऽ कहलकै, नहि जेबौ बाहर तब ने दूगो रुपैआ कमा कऽ देबौ। गाय ताय बाबू लगा कऽ सम्हरबा ली। आँय, आ से रखथुन। बाप रे बाप रे बाप रे। जा। हैं हैं। हमरा लग तऽ किया एलियै दै लए? किया एलियै दिएला? ससुर हिनकर नहि छियै, हमरे छी असगर। आब हमरा से एते भार नहि उठऽ वाला छी। भले हम नौकरी करै छी, ओ बात अलग छी, कमाइ छी, ओ बात अलग छी, हमरो खर्चा यऽ ने। हमरा कोन घर वाला कमा के दिअ वाला छी? घर वाला मर गेलै तऽ हमरा नौकरी भेल, आ नौकरी भेल तऽ हम सब हम एकर दवाइ दारू में लगबै। आब डॉक्टर कहलकै ये कि एकर दुनू किडनिये फेल छै, तऽ एकरा दूरा पर रख के हम की करबै? 2 दिन 4 दिन बाद एहन समय चलि अतै, एकर महीना 2 महीना बाद, जे ई कुत्ता बिलाई के हरकाबऽ वाला नहीं रहतै ई बुढ़बा, तऽ उ फालतू के हम दूरा पर हेडेक नहीं रखऽ नहि चाहै। नहि, कुत्ता बिलाइ के जब हरकाबै वाला छलै बुढ़वा, तब अहाँ अपना दुआरि पर रख। रखलियै। जखन खेती बाड़ी करे वाला छलै, कमाय वाला छलै, तखन अहाँ रखलियै है ना। जखन दुनू किरनी कऽ ओकर चालू रहै तखन अहाँ रखलियै, आ आइ जे ई किरनी खराब भऽ गेलै तऽ ई बेमरिया के उठा कऽ हमरा द्वार पर कऽ देलियै। ई बड्ड बिसरि हकार। रहल छथि कि बुढ़बे के लसेरे हिनको घर के खर्चा पानी चलैत रहलै ना। ए, जे नहि से नहि कह, सेहो कहि देलियै हन। हमरा कथी बुढ़बा खर्चा पानी चलत? हमरा अपना से नहि कमेनहार आँय? हम हिनका से मुँह नहि लगाबऽ चाहै मुँह छी। नहि लगाबऽ चाहै। कह दै छियै, दूटा बेटा जन्मेने छथिन ना, तऽ हमरा नहि छी गार्जियन कोनो देखऽ वाला, बुझलन? हम कमाइ छी, अपन परिवार चलाबै छी। हिनको देखै छलियै ना, आब हमरा से नहि चलऽ वाला छै हिनकर बोझ। आब बड़की ओतऽ रहत आ एतै अपन हिनकर सेवा सत्कार होतै। उ सब नहि बुझलियै? चलत, बुढ़वा के लऽ कऽ जाउ जाथिन। कहै छै जवानी में ई रखलखिन, कमाई घुरती ई हफिया के धैने छलखिन, तखने हमर ससुर छलै। हाँ? बड़का जे भाई सर्विस से करैत गयो ने दुई हमरा कमाई पर तऽ तोहर घर चलैत रहलै, वएह बुढ़वा के दवाई बीरो जे चलैत धो रहलै। छी अपन तऽ आइ तऽ हम पेटे ने भऽ भरै के छौ, छोड़ हमर तू देलियै। घर चलेमे आँ? नौकरी छौ तोरा अपना ए, ले छौ, हर हर हमरा ले छौ खट खट नौकरी। नहि करू अहाँ सब। बड़का माथामे पाइ टेंशन वाली होइए बनै हमरा। छथिन। माथामे टेंशन होइए। जे बड़का हर पाइ खट वाली खट बनै नहि करू। छथिन, हिनकारा रुपैआ छनि तऽ सौंसे गाँव के परवरिश केने फिरै छथिन, आ हमरा नहि छै रुपैआ तऽ हमर दिन गुजर इएह हम खर्च ओते नहि जानै छियै, रहत एहिठाम, हम जाइ छी। लऽ कऽ जाउ चुपचाप कहि देलियै। हम से केना लऽ के हाँ, जेबै? केना नहि लऽ कऽ से जेबै? केना लऽ के लऽ कऽ जेबै? जाउ बुढ़वा के। ए, कहै जा, छी ले ले तऽ सब। कहै छै, कह रहल छियनि बाबू, हम जते दिन भेलै ने हम रखलियनि, आब नहि रखऽ वाला छियनि हम, आब नहि रखऽ वाला छियै। ये वो गरीब आदमी है बेचारा। आइ तऽ गरीब आदमी छी तऽ हम नौकरी करै छी तऽ लुटा दियै? नौकरी हम है। अपन किडनी लगा दियनि हिनका? हैं? हाँ? तऽ नहि लगा देबै किरनिक तऽ जा किरनिक रहै ता के रखलियै ताहि दिन में किया नहि एलियै हिस्सा लगबै ले? ए। जहाँ के ससुर छी लऽ जाओ, खाय ले दियौ, पानि दियौ, रखियौ। हाँ। आइ बेमारी धलकै तऽ आइ हमरा द्वार पर हम कहियो किछु दै नहि जनै छी। आँ हमरा द्वार पर कहियो ये दै। ये कनिया, ये छोटकी, बड़की बड़की बड़की। की कहै छथिन? दबाइ बीरो लेलियै हन, डॉक्टर लग गेलियै इलाज कराबै लए, दबाइयो खाके पंथमानी कनि बना दिअ, बुझलियै? अरबा चाउरके गोलहथी बना दू। ठीक छै। अरबा चाउरके मसाला सब तऽ नहिए पचै है, मसाला सब नहि पचै है। भोर छिके हरदम चढ़ल बढ़ल बात रहै छै हरदम। जा नीक रहै ता उ रखलकै, आ आब जे देही नहीं भेलै तऽ हमरा घर के लऽ कऽ दो, हमरा घर। बाप रे बाप रे बाप रे, ए बाप रे, ए कहाँ गेलियै? ए ए बड़की कनिया। हाँ बाबूजी। हरदिन बिछा दै छी। आइ तऽ सुतथिन। कथी बना देबै? गलहत्थी? गोलहत्थी बना दिअ आ बैगन के चोखा। हाँ। खाली नून धऽ कऽ, कच्चा मिरचाइ नहि देबै। नहि देबै मिरचाइ आर कुछो नहि देबै। बाप रे। आ दवाइ केना केना खाइ छथिन से बुझल छनि ने? हाँ हाँ, हमरा बुझल है, बुझल है दवाइ केना खेबै से। दवाइ एतै रहऽ दै छियनि। अखन नहि ने छनि दवाइ खाइके? अखनी नहि खायके है, एक 2 घंटाके बाद खेबै। तब तक आराम कऽ लै छी, तब तक आराम कऽ लै छी। आ जाइ छियनि तब तक खाइ लए बनबै लए हम की? ठीक है, जाओ। कुछ लेबो करथिन? नहीं चाहिए अभी कुछो। आँ? नहीं कुछो चाहिए। बाबू। हाँ। बाप रे बाप, हे भगवान, ये कोन दुख धऽ देलह हमरा? हाँ हाँ। ठीक छै, आराम करथिन, हम जाइ छियनि खाइ लए बनबै लए की? ठीक है, जाओ। ठीक छै। जाओ कनिया, जाओ। कोनो जरूरत पड़तनि तऽ हल्ला करथिन। ठीक है। हम्म। केहन युग जमाना चलि एलै, एकटा माय बाप जे है 4टा बाल बच्चाके पोलि पासि के जवान कऽ दे है, पढ़ा लिखा के बियाह शादी कऽ ले, लेकिन 4टा जे बाल बच्चा है एकटा माय बापके नहि देखभाल करे पाबी। आँय, आइ ढोरबा बुढ़बाके शरीर गिर गेलै, दुनू किडनी खराब भऽ गेलै, तऽ कहाँ दूर ओकर पुतहु जे है लाति मारि कऽ ओकरा भगा देलकै। आँय, बड़की पुतहुके यहाँ आ ओ नौकरी चाकरी करै तऽ ओ इलाज बारी नहि करा देतकै। आ केहन युग जमाना चलि एलै सिरे जान पता नहि, घोर कलयुग चलि रहल छै, घोर कलयुग। की हाल समाचार? बड नीक, कहू ने। अहें एतऽ जाइ छली कन? हमरा ओतऽ? हाँ। अब ब्याज पर पैसा लगाना बंद कर देलियै बौआ, बचा ब्याज लै पर छी लोग। पैसा कथी लए हम लेब? ना, कहली बहुत आदमी ओहि दुआरे जाइ छै हमरा ओतऽ ताहि लऽ कऽ कि ससुर जे नीक छल तऽ ओकरा रखने छलियै। हाँ। आइ बेचारा बेमार पड़ि गेलै, दुनू ओकर किडनी खराब भऽ गेलै, तऽ ओकरा धक्का मारि के ओकरा यहाँ छोटकी यहाँ दऽ कमा बड़की के यहाँ दै दऽ छलियै ससुर हमरा। कमा कमा के दै के छलै नहि एकटा कि बात हम अपने बताउ माँ। कमाइ छी से पहिने कहू बौआ। घर वाला यहाँ के पढ़ा लिखा के नौकरी दिएलक आँय, आ से अहाँ घर वाला के की केलिए, मारि देलिए। आब सुख भेटै है ना बिना घर वाला के, चैन से रहै छी ना। हमर घर वाला रहे, यदि अहीं के कहे से हम घर वाला के मारे देलिए अगर, हाँ। तऽ हमर घर वाला रहे तऽ अहाँ के किया दर्द होइए से पहिने कहू। दर्द नहि तऽ उ ससुर के कथी ला लाति मारि के भगा देलिए आँय? अहाँ तऽ नौकरी वाली छै, ओ बेचारी गरीब दुखिया किया कतऽ से की किया करतै? हक हिस्सा लिअ ला उ बराबर के रहतै? अहाँ नौकरी है तऽ अपना नसीबे ना। आइ ओकर सैं जिंदा छै, हमर घर वाला मरि गेल छै, तऽ हमरा नहि ओकरा से तुलना करतै। देखियौ ओ बात जे भेलै से भेलै, ओ बातके खतम करू। देखियौ माय बाप जे रहै छै तऽ 4टा बाल बच्चाके केना बराबर हिस्सा सब कुछ बाँटि के दै छै आँय? चारू के बराबर देखभाल करै छै, चारू के बराबर सब कुछ करै छै, लेकिन बाल बच्चा किया दू रंग के नीत करै छै? कहत उ करतै तऽ उ नहि, उ करतै तऽ उ नहि। सब गोटा अपन अपन कर्तव्य करू, माय बाप के सेवा करू। अहाँके कहने की की कहै छै बुढ़वा के हम जिंदगी भर ओकर बैखत भरैत रहियै। आब से कहू नहि। दुनू किडनी ओकर फेल भऽ गेलै, हम कतऽ से ओते पाइ लबै जे ओकरा हम किडनी लगबेबै? आ ओकरा पाछू पाछू जे छै से बड़कियोके हमरा किछु किछु काज करऽ पड़ै छलियै ने, पाइ रे कौड़ी रे अन्न रे पानि रे एन्ने ओन्ने दिस एकटा हम नौकरी करै छी तऽ हमर अपनो जिंदगी यऽ ने। से तऽ बुझलियै। ओहि अरे बुढ़ी नहि बुढ़बे दूगो के होतै। पाछू, ओहि मौगिये के पाछू, एकोटा कम दियादनी से के कम पाछू लागल किडनी ओकरा रहू। लगवा देबै चाहे हँ? ठीक करा देबै, से कतऽ ओकरा से? डायलिसिस हँ? करबे पड़तै। 8 लाख रुपया खर्चा छी बौआ, 8 रुपया नहि खर्चा छी, देतै मंगजरौनी बेटी? देखियौ से तऽ अहाँ सबके मैटर है कि केना करबै। सब गोटा अपन अपन कर्तव्य करबै ने, माता पिता के जते सेवा करबै तते अहाँ सबके हँ, तऽ मेवा अहाँ मिलत। जतबा बुझै छी ततबे हमरा कहलियै, आ हम जते बुझै छी आ चाहे हमरा पर जते पड़ि रहल छै, हम भोगने छी, हम बुझै छी। बुढ़बा आब कोनो काज के नहि रह गेलै बौआ, बुझली? ताहि दुआरे ओकरा दुआरी पर राखलियै। ओनाहि तो दुनू के ओकर किडनी फेर, ओकर जिंदगी के कोनो ठिकाना नहि है, मरतै के जीते, की आइ छै भऽ काल्हि टपकि सब जेतै। मरऽ आयल छी, आइ ने काल्हि सब मरऽ वाला छी। आ एहनो घोंघा सितुआ मे प्राण नहि छै जेना अहाँ कहै छी जे मरिए जतै। अच्छा ठीक कौआ है, जीव जाओ खेने कहै छी डाँय डाँय जाओ, करैत हमरा रहत। तऽ कहै के छल हम की कहि कहब देली। अहाँ? आइ के धिया पुता आइ हमरा अहाँ लूर सिखबै छियै? लूरि नहि हाँ? सिखबै छी, एकटा बात कहै छी, कभी कभी छोटो से ज्ञान लैके चाही, बुझलियै? जाओ। छोटो से ज्ञान ले रहे। बाबू बाबू ओ केना का चलिए गेला ओ टींगा बिदैरा का। अरे बाप रे बाप, अब कोन जवाब तोरा बेटा के हम देबै हो? और लोग सब पूछते जे के नाम मरलै तऽ हम की कहबै? ई जनमल बेटा ई सब दिन राखि लेलक, आ ई बेमारी धेलकै तऽ बुढ़बा के मरे बेर में हमरा दुआरि पर के दऽ गेल। ससुर ससुर के मंगतै हमारा सगोला हाथी, आ के एक लोटा पानी मंगतै? ओ बाबू, ओ बाबू सहोदरा। कते नीक आदमी छलै आँय? केना चलि गेलै दुनिया से? इहे चलते कहै कि घोर कलयुग छै, पाप आदमी सब जे धरती पर टिकल रहै छै आ नीके आदमी दुनिया से चलि जाय, भगवान ओकरे छीन लै है, लऽ के चलि जाय। किडनी हाँ? फेल भेलै तऽ साफे खतम। उहे ना कहै छी। ये बौआ। आँय? आ इलाज बारी कम से कम करेते तऽ आइ बेचारा के जाने न जैते। एको गो डायलिसिस किडनी करबैत खराब रहती तऽ कोनो दिक्कत नहि। एको गो किडनी खराब भेलै अगर तखनी धोचिया हमरा दुआरि पर के दऽ जैते रह तऽ मैं नगर में भीखो मांग के ससुर के आ उ जिंदा तऽ उ तऽ एक नंबर के घमंड भेल। घमंड भेलै ने, सएह के मारि देलकै। ओने सएह जे नौकरी धरा देलकै ओकरा, आ नौकरी धरलकै तऽ सएह के मारि देलकै। यार भतार के रखने है, समझ कर है छर मर कर। जब पति के नहि भेलै तऽ उ केकर हेतै? केकर होते? उ खेलाइ छिना रहे अपने। बाप रे बाप, आ देखियो एक बार मुंह देखे ला एले हन, एगो रहिते लाल मस्त बात रहे त आ मेकअप नहीं छूटे है, लिपस्टिक देखै छियै लगे एगो दी कि श्याम मरल है, देह एकदम खेने पीने है, जेना बुझाय खेने पीने खानदान से है। दोसर दुनिया में ना। हाँ, यार भतार ला लिपस्टिक करे है, आ देखियो ससुर मर गेले, लाश पड़ल है, देखे ला नहीं गेले। हम कहलियै झूठो के कहलकै कोनो बुढ़वा मरि गेलै। चल हर दोची, आब कथी एलियन देखै ले मुँह? ससुर हमरो छी। हाँ, ससुर रहता रहा ना तो बुरा वक्त में ना नहीं ठेल देती रह। अगर ससुर समझती रह ना तो तोरा पास पैसा रह, इलाज करती रह, ओकरा दवाई बीरो करती रह, ओकरा टाइम से देख रेख करती। पैसा रहे तऽ किछु दिन देखलियै, तकरा बाद हमरो जीवन छै ने, तऽ सब किछु कमा दिन कमा तू के एकरे में देखलही। लगबैत रही। जब तोरा पता रहो जब बुढ़बा खराब भऽ गेलै तऽ उएह समय हमरा द्वार पर के दऽ जैते रहे, हम जिया लीती रहे। लेकिन जब ओकरा मरे वाला नतीजा खराब आयल, भेला तब के तू हमरा बादे द्वार तऽ पर के पहुँचा दऽ देली तऽ लगा दिअ के चाही ना। लगा हमरा से जतबा हाँ, देली हम लगा देली। लिअ। जब मरल आदमी के केतनो सुइया दवाई करते तो जिंदा हते, जिंदा हते। तुमरा बुद्धि सिखबै छी। हम मुँह चल चल हट, कथी ला मुंह देखै छी? चल हट। कथी ला ले मुंह देखेला? मुँह कहे देख जिंदा में गु भात आ मरला में दूध भात एलियन करेला, मुंह देखेला। मुंह देखे कथी साबित करेला चाहै छी? ना जैसे बेचारा जिंदा छै तऽ इलाज वारी करेबे नहि केले नीक जकाँ से। डायलिसिसो करती कि कम से कम महीने महीना चाहे 10 दिन पर 15 दिन पर तऽ बेचारा जिंदा रहितै। आँय, आ से नहि करेला, बेचारा चलि गेलै दुनिया छोड़ि कऽ। कनिको अहाँके कोनो गतर में लाज शरम है कि नहि? जब तू हमरा द्वार पर के दैये गेलही, जब हमर ससुरे छिया मरे गेल तऽ मरल मुँह देख के तोरा कथी होतै? ओकरा औरदा लौटेतै? ओ जी जैतै? नहि छौ देखै के। फर्ज जो- पूरा करे आयल, फर्ज पूरा हाँ, करे जे ताकि गांव घर के लोग समाज दूर से हंसे नहि, कहते दै दिया भऽ के कहाँ गेलै ससुर के मुंह देखेला तै नहि दुआरे। चाही। आँय, आ ये इंसान छै कि अहाँ कथी छी? कम से कम इंसानियतो के नामे कम से कम ससुर के देखभाल करतियै, सब कुछ करतियै। सब अपन अपन कर्तव्य करै है। आँय, आ लोक जे अभी नहि हर की चीज में मंगला भाई, जब ओ अपन पति के नहि भेलै तऽ कथी कहै छै, ओ बुढ़ ससुर के हेतै। सही बात कहै छी, सही बात कहै छी। एनी टाइम घमंड में चूर रहै छै। आ घमंड कते दिन? एकरो तऽ माटिए के शरीर, इहो तऽ एक दिन जेबे करतै। कब तक जवानी? जब तक जवानी तब तक मस्तानी। हाँ। आ इहो बूढ़ होते एक दिन ना, एकरो बेटा पुतहु होते, एहि हाथे करते तऽ ओहि हाथे पेते, दोसर के की लेते? दोसर कुछो नहि लेतै, की लेतै? ई धरतीये पर सब कुछ होइ है, जे कर्म करे तकर फल धरतीये पर भोग के जाइ है। लोग कहे मरला के बाद स्वर्ग मिले, ना स्वर्ग नरक ई धरतीये है। भोग तऽ रहल छी, दूर दूर दरभंगा अपनो जाइ छी। उहे ना कहै छी। समाज के लोग छी, हमर घर वाला तऽ बाहर चलि गेल। बेचारा के फोन केलिए हँ, कहलकै आबि रहल छी गाड़ी धऽ कऽ, या तऽ 2-4-5 दिन गेले भेल रहै। हमरा तऽ नहिए एखन कोइ यऽ घरमे, अहीं सबके नहि। अब दाह संस्कार के जे भी काम हाँ, क्रियाक्रम हम सब तऽ गांव समाज के लोग छी, हम सब तऽ करबे कर, हमरा सबके कोन टेंशन। हम सब जाइ छियै, सबके कहि देला मझिल में चल एला जे सब जेतै अब कह। नहि कहि देने छै, बाँसो कटाइ है। बांस कटा रहल है, ओनी लेकिन सहरा एकरा खदा कहि खोना दियौ, रहल है। एकरा कहि दियौ, जहिना ई बुढ़वा के लोक हमरा दुआरि पर के दऽ गेलै, आ जहिना आइ हमर ससुर हमरा दुआरि पर अपन अरे आखिरी वहाँ साँस तोड़ि कर्तव्य के देलकै। लिए जितने दिन अहाँ के पास रहल अहाँ सेवा सत्कार के लिए ना, बेचारा के उहे साथ जेतै आ साथ गेलै हन। अहाँ अपन कर्तव्य के लिए अहाँ पुण्य बटोर लियौ, पाप बटोरलकै, ओकरा नरको में नहि वास होतै। ओकरो साथे ओनाहिते हेतै। ओनाहिते हेतै। कोइ क्रियाक्रम में एकरा हम शामिल नहीं करबै। ई एक चुटकी नोन जायते दै ला से हम शामिल नहीं हुआ देबै। हम पहिले बाबू सब अहाँ सबके कहि दै छी, पंत भाई सब। हमरा से गलती भेल। केहन गलती? हम ई बिसरि गेली कि हम एकटा इंसाने छी। अगर अहाँ इंसान रहितियै रहे ने तऽ जे हरकत अहाँ केलियै ने, ओ नहि करितियै ओ गलती। जो एते दिन हम बाबू के सब कुछ केलिए, देखा सुना सेवा बारी, किछु दिन और केने रहिती तऽ बाबू शायद मरल नहीं रहिता। अरे अहाँके हिस्सेदार सही अगर हिस्से लैके छलै तऽ हमरा कहती जे अहूँके बाप छी, अहाँ हक लेलियै, हिस्सा लेलियै, अहाँ फटेदार दियौ फाट। अगर तखन हम नहि दैती तब हमर गलती छल, लेकिन अहाँ हमरा जाने नहि देलियै। जब तक कमाइ वाला रहै, खटाइ वाला रहै, ओकरा पास सब कुछ रहै, तब तक अहाँ पजरा लगेलियै, आ जखन ओकरा देखैके बेर अयलै, जब ओकरा अहाँके जरूरत पड़लै, तखन अहाँ धक्का मारि कऽ एने कतऽ गेलियै। गलती भेलै दीदी हमरा से, एहन हमरा नहि करबाके चाहैत रहै। की जाने गेली कते बड़का पाप हमरा से भऽ गेलै। हमे किछो बाबू नहि के जानै मरे के छी। जिम्मेवार हमही छी। गिरगिट जकाँ रंग भी बदलि हाँ। गेल, गिरगिट जकाँ रंग बदलि नहि गेल। बौआ, हमरा गलती के अफसोस भऽ रहल यऽ। अहाँ पर विश्वास नहि हम कयल जे रास्ता जाय। में कहलियै तऽ हमरा कहै छोट भऽ के हमरा बुद्धि सिखाबै छी, से कहै हमरा। हम हमर छोड़ि पति देलियै। मारल अखने गेल रहै। अखने क्रियाक्रम में मिल जेतै हन, आ फेर बाद में चट्टे में हाँ। सही नहि नहि साइड बौआ, भऽ जेतै। ई की बाजै छी? क्रिया करम यो, हम अगर एक चुटकी नोन देतै ना तऽ हम छोड़ि देबै, हम सिमरिया जाके भली हम सब कुछ कऽ लेबै नहि ओतऽ, दीदी। लेकिन हम एतऽ नहि कऽ सकै छी। आ ई ढोरबा बुढ़बा तते अस्थिर आदमी छै जे पूरा गाँव में एहन बुढ़बा नहि मिलत। उहे तब ने आइ दुनिया से चलि गेलै। आइ पाप नरकी रहितै तऽ रहितै, इहो घिसियोर काटि के मरितै, गुँ घीच के मरितै, मरबे करतै, लेकिन नीक आदमी चटपट में चलि जाइ है। चलि आ गेलै, पाप नरकी सब धरती पर चलि टिकल गेलै रहै से है। एक नंबर भेलै। हाँ, चलि गेलै, बेचारा के कष्टो नहि भेलै। एहन एहन पापी नरकी तऽ- पुतोह रहतै तऽ की हेतै? हम अपना पाप के प्रायश्चित करऽ चाहै छी दीदी। की सो की सो अहाँ जीते प्रायश्चित जीते करऽ बाबू के नहि कऽ सकलियै, लेकिन मरला के बादो करऽ हाँ। चाहै छी। मरला के बाद अहाँ 4 सभा के भोज करऽ चाहै छियै ताकि सौंसे दुनिया में अहाँके नाम चले जे ढोढ़ाई मर के पुतहु ने नौकरी वाली सभा लऽ कऽ 4 सभा के भोज केलकै। अहाँ अपन नाव कमाइ लेत। आँय, हम ओ नहि जानै छी। हम एहि समाज बाबू सब पर छियै, भरि जिनगी समाज के धऽ कऽ जिलियै दुख सुख में। अभी समाज बाबू सब जे करथिन हम अहाँके कुछ नहि कहि सकै छी। समाज बाबू की की करते? समाज की करते? आँय? करबै अहाँ दुनू गोटा ना, आँय? नहि। ओहो की करती? नहि बौआ। आँय? अहाँ माय बाप के सेवा करते जे से न करते। हाँ। अहाँ सब जे हमरा कहबै से हम करबै। कोनो बात अहाँ नहि सबसँ छै। फालतू हम नहि छी। नहि तऽ कर्तव्य के लिए अहाँ तऽ अहीं सब कुछ करबै। हाँ, क्रियाक्रम सब अहें करबै, हरी अहाँके सैं लेब। हाँ। हुनकरे दुआरे रखने छियै लाश। कहलखिन हम आबि जायब, जब तक हम नहि पहुँचब तब तक बाबू के नहि उठबै। जे समाज कहथिन, जेना कहथिन तेना हम अपना गलती के प्रायश्चित करऽ लए हाँ, तैयार तऽ जब छी। प्रायश्चित करै लए तैयार छियै तऽ समाज बाबू से जाउ, हुनकरा से पुछियौ, हुनकरा पैर पर गिरियौ, हम नहि अहाँके माफ करब। अरे हम नहीं, सब नहीं। के छियै माफ करे वाला? माफ करे वाला बाते मेन नहि छै। आदमी तऽ दुनिया एक से बेर चलि गेलै। एकर पति जे मरल रहै हाँ। आ पंचायती जे बैठल रहै तऽ एकर बाप जे छलै हन की कहलकै? की? जे कथी कहै छै ओ, जे हमर पति बेटी के पेट भरतै से ने भेलै पति। बुझियौ। ओहि समय समाज के बुर्बक बना देलकै। तऽ अभी के के पेट भरि रहल है? आँय, अभी के पेट भरि रहल है एकर? समाज में की करती? ई समाज से बाहर छी। छैहे ना बाहर, समाज से बाहर है, ककरो एकरा समाज से मतलबे नहीं है। हाँ, जे भी करते से ई करते आ ई जे करते भोज भात तऽ से गौवा समाज खेबो करते। हाँ, आ ऊ जे कुछो करते तऽ कोई नहीं खेतै। नहि, फर्ज ओकर बनै छै उन्नति, एकर, हाँ। फर्ज बनै छै एकर। चलू। बाँस तास कटाइ छै ओ, चलू, चलू, हमरो अपना सब देखै छियै, हाँ, हाँ। हमरो तैयारी करबाक छै। हम आबै छी, ओनी सब कुछ करा के लेने आबै छी। चचरी, हाँ। चचरी लेने आबै छी। दोकानदारी के जे चीज भी भेटे अगरबत्ती आर फलक सब सामान भऽ जेतै सब व्यवस्था, घुमन, कफन कपड़ा, कौड़ी सब। जते है एकर सब कुछ हम व्यवस्था कऽ के लेने आबै छी। बिजली छै आदमी के। और अहाँ सब की तमाशा देखै छी? देख लेलियै हमरा घरके लीला। अरे जब तक शरीरमे जान छलै तब तक ससुर छलै, जब तक ओकरा पैसा पासमे दौलत छलै, सब कुछ छलै, करै धरैवला छलै, तब तक ओ ससुर छलै। आ जब सब चीज लेल देल भऽ गेलै, थौनी जब गिर गेलै, तब हमरा खोजलकै जे एगो हिस्सेदार ओनहु छै। एना नहि करबाके चाही। अगर 4 गो बेटा छी एगो बापके, तऽ चारू मिलकऽ बापके कर्तव्य करियौ, चारू मिलकऽ बापके देखियौ। ई नहि जे जब तक ओकरा जान छै तऽ हमर ससुर छी आ हमर ससुर छी, आ जब गिर गेलै तऽ सबके भेलौ, एना नहि करियौ। किएकि जखन ओकरा शरीरमे जान रहतै अहाँ रखबै, आ बादमे दै लए जेबै तऽ फटेदार अहाँके नहि अपनाबैत रहत। लेकिन हम तऽ अपना लेलियै। अरे हमर ससुर छलै ने, जब हक हिस्सा हम लेलियै तऽ ससुरके केना नहि अपनेतियै रहए? ताहि दुआरे अहाँ सबसँ कहै छी, माय बाप कोइ दौलत नहि होइ छै जकरा बँटवारा कयल जाइ छै। जते आदमी छी घरमे सब कोइ मिलकऽ माय बापके सेवा करू, माय बापके देखभाल करू, माय बापके पार लगा दियौ। किएकि अगर सोचिकऽ देखियौ तऽ सबसँ बड़ा दौलत माइए बाप छै। जे गलती हमर गोतनी कयलक ओ गलती अहाँ सब नहि करब, अहाँ सब नहि करब।